नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू करै छी दीपावली के प्रसंग से। आइ लक्ष्मी पूजा हिंदू धर्मावलंबी सब माँ लक्ष्मी के पूजा क रहल अछि। धन धान्य के देवी माता लक्ष्मी के पूजा आराधना के संगे दियाबाती कयल गेल अछि। साफ सुथरा आ लीप पोत नहि कयल गेल घर में लक्ष्मी के वास नहि करल मान्यता के आधार में आइ भोरे से घर साफ सुंदर आ लीप पोत क क दीपावली क लक्ष्मी के आमंत्रित कयल जाइत अछि। विशेष क घर के खिड़की, दुआरि, रूम लगायत स्थान में सर सफाई क दीपावली मनाओल जाइत अछि। लक्ष्मी पूजा करबाक कार्तिक कृष्ण औंसी के राति के सुख रात्रि सेहो कहल जाइत अछि। लक्ष्मी पूजा के लेल आंगन सँ मूल द्वार होइत लक्ष्मी के स्थापना क पूजा घर तक गाय के गोबर आ माटि सँ नीप पोत क चाउर के पिठार आ अबीर सँ लक्ष्मी के कदम बना लक्ष्मी एबाक रास्ता देखल जाइत अछि। दीपावली क चुकला बाद पूजा घर में दीप, कलश आ गणेश सहित लक्ष्मी स्थापना क गौर गहना, पैसा, धन, चाउर, फल फूल, सेल रोटी आ फूल माला चढ़ा क विधिपूर्वक लक्ष्मी के पूजा कयल जाइत अछि। लक्ष्मी पूजा बाद बालिका के लक्ष्मी के प्रतीप मानि क पूजा क दक्षिणा समेत देबय के प्रचलन अछि। आइ घर में लक्ष्मी पूजा केला बाद धन दौलत आ अन्य सामान घर बाहर पठा लक्ष्मी बाहर जाय धार्मिक विश्वास रहल अछि। माता लक्ष्मी के पूजा आराधना के स्वागत के लेल आओर ठाम जका जनकपुर धाम सेहो सजाओल गेल अछि। कोना कोना में सर सफाई केनाई के साथे दर दुकान आ व्यापारिक प्रतिष्ठान सबके केरा के थम्हा गाड़ल जा रहल अछि। मिथिलांचल में दीपावली समेत कयल जायवला दियाबाती के रौनक देखल जा रहल अछि। गली गली के कोना कोना आ घर आंगन सब समेत सजाओल गेल अछि। घर, भवन एवं मॉल सबके जड़ान कयल गेल आकर्षक बिजुली बत्ती के जगमग सँ जनकपुर धाम थप रमणीय बनल अछि। शनि दिन पूजा पाठ केला बाद रवि दिन पूजा विसर्जन क प्रसाद ग्रहण आ वितरण कयल जाइत अछि। कतेको स्थान मे माता लक्ष्मी, सरस्वती आ गणेश सहितक देवी देवता के अस्थायी प्रतिमा स्थापना क मेला के समेत आयोजना कयल जाइत अछि। आइ हिन्दू सभक महान पाबनि लक्ष्मी पूजा घर घर दियाबाती केनाई के संग लक्ष्मी के पूजा क पाबनि मनाओल जा रहल अछि। सुखरात्रि सेहो कहल जायवला आइ राति धन के देवी लक्ष्मी पृथ्वी लोक में अयबाक विश्वास रहल अछि। एक रिपोर्ट। हिन्दू सभक महान पाबनि लक्ष्मी पूजा कयल जा रहल छै। लक्ष्मी पूजा के राति के सुखरात्रि सेहो कहल जाइ छै। धन संपत्ति वर्तमान में मनुष्य के लेल अति आवश्यक चीज छै। पैसा मनुष्य के जीवनक भौतिक आवश्यकता पूरा करै छै। संपत्ति आ समृद्धि के एक नाव छै लक्ष्मी। मानल जाइ छै कि लक्ष्मी के कृपा रहल घर में धन संपत्ति आ समृद्धि प्राप्त होइ छै। जाहि घर में लक्ष्मी के वास नहि होइ छै ओतऽ दरिद्रता देखल जाइ छै। तें देवी लक्ष्मी के सदैव प्रसन्न राखब जरूरी मानल जाइ छै। हुनका प्रसन्न करबाक लेल कयल जाइ छै लक्ष्मी पूजा। विष्णु पुराण में कहल गेल छै कि देवी लक्ष्मी भृगु आ ख्वाति के पुत्री अछि। लक्ष्मी भगवान विष्णु के पत्नी सेहो अछि। लक्ष्मी विष्णु के अपन पति के रूप में वरण केला के कारण हुनक शक्ति आओर बढ़ल सेहो बताओल जाइ छै। कमलक आसन पर विराजमान लक्ष्मी के अभिषेक दू हाथी करै छै। लक्ष्मी के 4 हाथ रहल बताओल जाइ छै। लक्ष्मी के हाथ सब दूरदर्शिता, दृढ़ संकल्प, श्रमशीलता एवं व्यवस्था शक्ति के प्रतीक मानल जाइ छै। हिंदू धर्म में दियाबाती के बहुत मान्यता आ खास महत्व छै। मानल जाइ छै जे कार्तिक मासक अमावस्या के आधा राति में लक्ष्मी धरती पर आबै छै। जाहि घर में स्वच्छता आ शुद्धता रहैत अछि ओतऽ ओ वास करै छै। दियाबाती धनतेरस सँ शुरू भऽ भरदुतिया के दिन समाप्त भऽ जाइ छै। कि आइ के दिन में हमर जे पूजा पाठ करत, आराधना करत, दीन दुखिया के सहायता करत, घर के सफा रखत, अपना शरीर के सफा रखत, जते सर सफाई रखत, जते सुंदरता रखत, जते मधुरता रखत, जते व्यवहार में उत्तम व्यवहार बना के रखत, समाज में अपना के बढ़िया व्यवहारिक बना के रखऽ पड़तै, सबके आदर करऽ पड़तै। ई सब आचरण कयलासँ आ लक्ष्मी जी के संध्या काल में उपासना कयलासँ आइ के दिन में लक्ष्मी जी पृथ्वी पर भ्रमण करैत रहै छथिन। जे कोइ बढ़िया से उपासना करै छै हुनका घर में लक्ष्मी जी के वास होइ छै आ लक्ष्मी जी सबके आशीर्वाद दै छथिन। धन धान सुख समृद्धि अष्टलक्ष्मी के वास होइ छै। 5 दिनक ई पाबनि में विभिन्न अनुष्ठान आ नियम के पालन कयल जाइ छै, जाहि में सँ लक्ष्मी पूजा के दिन महत्वपूर्ण होइ छै। एहि दिन घर मात्र नहि, कार्यालय आ व्यावसायिक स्थल आ दोकान में सेहो पूजा कयल जाइ छै। धार्मिक मान्यता अनुसार त्रेता युग में भगवान राम 14 वर्षक वनवास बाद अयोध्या घुरला पर जनता दिया बारि कऽ हुनक स्वागत कयने छल। दिया के इजोत सँ अमावस्या के काला राति सेहो इजोत भऽ गेल छल, तें दियाबाती के प्रकाश उत्सव सेहो कहल जाइ छै। तहिना दोसर मान्यता अनुसार दुष्ट राजा नरकासुरक वध भगवान कृष्ण एहि दिन कयने छल। दीपावली के संगे दीपदान, धनतेरस, गोवर्धन पूजा, भरदुतिया सहितक पाबनि मनाओल जाइ छै। धन से जुड़ल समस्या के दूर करबाक लेल महालक्ष्मी के संगे भगवान विष्णु के पूजन सेहो करब उत्तम मानल जाइ छै। कहल जाइ छै जे जाहि घर में सोन या चानी से निर्मित महालक्ष्मी के मूर्ति रहै छै, ओतऽ देवी लक्ष्मी के कृपा सदैव बनल रहै छै। सोन सुख समृद्धि के प्रतीक आ चानी महालक्ष्मी के प्रिय धातु मानल जाइ छै, तें एहिसँ निर्मित मूर्ति के पूजा केला पर दरिद्रता नहि हेबाक विश्वास अछि। सोन चानी नहि रहल अवस्था में पीतर के मूर्ति सेहो स्थापित कऽ कऽ पूजा कयल जा सकैए। लक्ष्मी पूजा में केसर, चाउर, पान, सुपारी, फल फूल, दूध, बतासा, सिनुर, मिठाई, दही, गंगाजल, धूप, दीप, नारियल, सुपारी, तामा के कलश सहितक सामग्री के प्रयोग कयल जाइ छै। एहि पाबनि में लक्ष्मी के संगे गणेश भगवानक सेहो पूजा कयल जाइ छै। तहिना घरक दुहारि आ अंगना में रंगोली बनेबाक परंपरा सेहो रहल छै। लक्ष्मी पूजा के राति मधेश में हुक्का लोली सेहो खेलबाक परंपरा छै। सनपाटक संठी आ खर सँ बनाओल हुक्का लोली भाजबाक परंपरा छै। एकर संगे कपड़ा के टुकड़ा सब बान्हि कऽ बनाओल गेल बेली मटिया तेल में भिजा कऽ हुक्का लोली खेलबाक सेहो परंपरा छै। हुक्का लोली सँ कीट पतंग सेहो नाश भऽ जाइ छै, तें लक्ष्मी पूजा के बाद कीट पतंग के संख्या में कमी भऽ जाइ छै। लक्ष्मी पूजा के तांत्रिक सबसँ विशेष सिद्धि आर्जन करबाक दिन के रूप में सेहो लेल जाइ छै। सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक आ आर्थिक सहितक हिसाब सँ दियाबाती बहुत महत्वपूर्ण मानल जाइ छै। एक दिस ई जीवन में ज्ञान रूपी इजोत आनऽ वाला पाबनि छै तऽ दोसर दिस सुख समृद्धि के कामना के लेल सेहो ई महत्वपूर्ण पाबनि छै। अप्पन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली। आइ लक्ष्मी पूजा धूमधाम के संग मनाओल जा रहल अछि। एहि संदर्भ में सर्वसाधारण से पूछने छलहुँ लक्ष्मी पूजा के महत्व की छै? अहाँके बात जहिना के तहिना। घरके लक्ष्मी जी घरमे दीपावली मनायल जाइ छै, निमनसँ कयल जाइ छै। ताहिके बाद रङ्गोली संगोली बनायल जाइ छै, पूजा पाठ कयल जाइ छै गणपति बाबाके, लक्ष्मी माताके। इएह सब हिनकर अथी छै। फूल पान जे जेना लऽ कऽ होइ छै सब चीज लऽ कऽ, लड्डू लड़ू सब चीज लऽ कऽ कयल जाइ छै। धनतेरस दिन बहुत लोग बहुत बढ़िआँ जकाँ मनबै छै, कते लोक नहि मनबै छै, लेकिन ओहि दिनमे अहाँके सोना चाँदी पीतल कीनके लोक रखै छै, बाँकी मलेशी सब नहि रखै छै। आ एकर महत्व तऽ धर्म धर्म छै, रामचंद्र जी भगवान छलै, ओहि धर्मसँ एकर महत्व छै। हिन्दू धर्म मान्ने हाम्रो बाउ पुर्खादेखि चलेर आएको पर्व हो, त्यसैले हामीलाई लक्ष्मी पूजाको हाम्रो धेरै महत्त्व दिन्छौँ। धर्म जे छै ताहि अनुसार जे है से हमरा सबके जे है से लक्ष्मी पूजाके अहाँके धनके जे है से वर्षा करै छथि आओर लक्ष्मी माताके ताहि दुआरे पूजा करि रहल छी जे सब गोटेके जे है से धन्य धान्य होइ आओर सुखी सम्पन्न होइ, बाधा क्लेश ई सब जे है से हरण करता आओर व्यापारमे उन्नति प्रगति होइ छै, से सब हमसब जे है से अभी तक बुझि रहल छियै आ ओहि अनुरूप जे है से हमसब लक्ष्मी जीके पूजा करै छियै। यमपञ्चक अन्तर्गत आइ कुकुर पूजा समेत कयल गेल अछि। एहि दिन कुकुर के पूजा कऽ मीठ खा देबऽ के प्रचलन रहल अछि। कुकुर के पूजा कऽ खाना देला पर यमराज के द्वार पर द्वारपाल के रूप में रहल श्याम आ सबल नाम के कुकुर यमलोक गेला पर रास्ता छोड़ि देबत धार्मिक विश्वास रहल अछि। सत्यवादी धर्मराज युधिष्ठिर के स्वर्ग यात्रा में समेत साथ देने सौभाग्य पेने कुकुर के मानव जाति संग घनिष्ठ संबंध रहल पुराण में उल्लेख कयल गेल अछि। प्रत्येक वर्ष के कृष्ण चतुर्दशी के दिन कुकुर के विशेष पूजा कयल जाइत अछि। एहि दिन कुकुर के पूजा कऽ विशेष प्रकार के खेनाइ खुआबऽ के प्रचलन रहल अछि। अन्य दिन में सड़क कुकुर के लेल व्यक्ति सब खासे महत्व नहि दैत अछि, लेकिन काठमांडू में एकटा एहन समूह अछि जे दैनिक रूप में उपत्यका के विभिन्न ठाम में पहुंच कऽ कुकुर के खाना खुएबाक काम करैत अछि। सौरभ रिमाल लगायत के समूह दैनिक रूप में कुकुर के खाना तैयार करैत आ विभिन्न ठाम में पहुंच कऽ खाना खुएबाक काम करैत अछि। आजसम्म पनि हामीले निरन्तर स्ट्रिट डग्सहरूलाई चाहिँ खाना खुवाउँदै आएको छ र आजसम्म पनि हामीले निरन्तर लॉकडाउन शुरू भेल संगे सड़क में रहिकऽ कुकुर सबके खाना खुआबैत आयल सौरभ रिमाल बतबैत अछि। आइ के दिन मात्र नहि भऽ सड़क में रहल कुकुर के आगामी दिन में समेत खाना खुएबाक काम के निरंतरता देबाक हुनक योजना रहल बतौलनि अछि। प्रहरी दीपावली आ छठि के लेल भारत से आनल गेल पटाखा बरामद कर नष्ट करऽ के शुरू केलक अछि। सिरहा के मिरचैया इलाका प्रहरी कार्यालय से समेत प्रतिबंधित विस्फोटक पदार्थ के विभिन्न समय में बरामद कयल गेल छल। एक बोरा पटाखा गाड़ि कऽ नष्ट कयल गेल अछि। करीब 30,000 के पटाखा नष्ट कयल गेल इलाका प्रहरी कार्यालय मिरचैया के प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल प्रसाद जायसवाल जानकारी देलनि। नेपाल में कोरोना वायरस से पछिला 24 घंटा में थप 13 जना के जान गेल अछि। एहि संगे मृतक के संख्या 1215 पहुंचल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनौलक अछि। पछिला 24 घंटा में देशभरि 1946 जना में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि संख्या सहित नेपाल में हाल तक कुल कोरोना संक्रमित के संख्या 2,08,219 पहुंचल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार आइ देशभरि 2503 जना संक्रमण मुक्त भेल अछि। एहि संगे हाल तक 1,70,632 जना नीक भऽ चुकल अछि। पछिला 24 घंटा में काठमांडू उपत्यका में 835 जना कोरोना संक्रमित थपल गेल अछि। काठमांडू जिला में 642, ललितपुर में 105 आ भक्तपुर जिला में 88 जना कोरोना संक्रमित थपल अछि। प्रदेश 2 में पछिला 24 घंटा में थप 35 जना कोरोना वायरस से संक्रमित भेल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने तथ्यांक अनुसार सप्तरी में 8, 12 में 8, धनुषा में 6, परसा में 5, महोत्तरी में 4, सिरहा में 2, सरलाही में 1 आ बाहर जिला के 1 जना संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 16,323 पहुंचल अछि। एखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 183 जना के जान गेल अछि। प्रदेश 2 में सबसँ बेसी परसा में 50 जना के जान गेल अछि। तहिना सप्तरी में 31, सिरहा में 23, धनुषा में 19, 12 में 19, महोत्तरी में 17, सरलाही में 13 आ रौथट में 10 जना के जान गेल अछि। पछिला 24 घंटा में 74 जना कोरोना से नीक भऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। एखन धरि प्रदेश 2 में 15,204 जना संक्रमण से नीक भऽ चुकल अछि। एखन धरि प्रदेश 2 में 1,37,298 जना के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 653 टा स्वाब के नतीजा आबऽ बाकी अछि। संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री योगेश भट्टराई नेपाल के पर्यटन क्षेत्र गति लेबऽ शुरू भेल बतौलनि अछि। आमदबलन हिमाल के सफल आरोहण केला पर काठमांडू फिरता आयल कतार के राजकुमार शेख मोहम्मद बिन अब्दुल्ला एम टोली संगे के भेंट के बाद ओ एहन बतौलनि अछि। विश्व में कोविड संक्रमण के जोखिम कायमे रहलो पर पड़ोसी देश से उच्च पदस्थ व्यक्ति सब नेपाल भ्रमण में एनाइ पर्यटन क्षेत्र विस्तारे अपन गति में आबि रहल ओ बतौलनि अछि। पछिला समय सरकार से पर्यटन क्षेत्र खुला करऽ के निर्णय कयल संगे एखन विदेशी पर्यटक सबके आगमन बढ़ैत गेल ओ बतौलनि अछि। राफ्टिङ, प्याराग्लाइडिङ। कतारका महामहिम राजकुमारज्यूले र उहाँको टोलीले आमा दब्लम हिमालको सफल आरोहण गरेर अहिले काठमाडौँमा फर्किनु भएको छ र भोलि नै उहाँहरू कतार आफ्नो देश फर्किँदै हुनुहुन्छ। सफलताका साथ आरोहण गर्नुभएकोमा हार्दिक बधाई ज्ञापन गर्न चाहन्छु। र यो आजको कोरोना कोभिड-19 को महामारीको बिचमा नेपालको निम्ति यो उत्साहजनक खबर हो कि हाम्रो हिमालहरू आरोहण गर्न विश्वका मान्छेहरू लालायित छन्, उहाँहरू आउन चाहनुहुन्छ। तर कोभिड-19 को कारणले सबैले अनुमति प्राप्त अब यो बन्जी राजकुमार शेख मोहम्मद लंबा समय बाद अपना नेपाल भ्रमण में आबि रहल उल्लेख करैत जल्दिए अपने दोसर भ्रमण करबाक विश्वास दिलौलनि। नेपाल के हिमालय आ गाम सब अपना के बहुत नीक लगैत अछि, ओ बतौलनि अछि। In every different aspect of it. But my favorite, of course, is the Himalayas. I've been climbing in since 2009, base camp and Everest and also some other peaks. We should be brave and go try. राजकुमार सहित के टोली बुध दिन आमदबलम हिमाल के सफल आरोहण केने छल। कोरोना महामारी के कारण विश्व के पर्यटन क्षेत्र धराशायी बनल बेर विदेशी हाई प्रोफाइल सब नेपाल के हिमाल आरोहण केला से ई दोसर बेर रहल अछि। एहिसँ पहिने बहराइन के राजकुमार सम्मिलित 18 जना के टोली हिमाल आरोहण कऽ चुकल अछि। जनकपुर धाम में अपने श्रीमती ऊपर एसिड प्रहार करऽवला एक जना पकड़ायल अछि। जनकपुर धाम वार्ड 7 जानकी नगर स्थित अपन नैहर नजीक के डेरा कहि कऽ रहि रहल 21 वर्षीय आरती शाह आ हुनक बेटी 3 वर्षीय रिया शाह ऊपर शनिदिन एसिड प्रहार भेल अछि। आरती के श्रीमान जनकपुर धाम वार्ड 20 घर भ वार्ड 4 में डेरा कहि कऽ रहि रहल 24 वर्षक संजीव शाह एसिड प्रहार केला अछि। प्रहरी शाह के पकड़ि कऽ आवश्यक अनुसंधान कर रहल अछि। घायल आरती के हाथ, चेहरा, पेट, छाती लगायत शरीर के विभिन्न भाग जरि चुकल अछि। हुनक अवस्था गंभीर रहल अछि। बेटी रिया के कपार आ हाथ के किछु भाग जरल अछि। हुनक अवस्था सामान्य रहल धनुषा प्रहरी बतौलक अछि। विश्व मधुमेह दिवस के अवसर में काठमांडू महानगरपालिका नेपाल मधुमेही समाज भवन निर्माण के लेल आर्थिक सहयोग करऽ के घोषणा केलक अछि। विपन्न मधुमेही के उपचार आ परीक्षण लगायत के संपूर्ण सेवा निःशुल्क प्रदान करैत आयल मधुमेही समाज के महानगरपालिका भवन निर्माण के लेल आर्थिक सहयोग करऽ लागल अछि। दिवस के अवसर में आइ आयोजित कार्यक्रम में महानगरपालिका के प्रमुख विद्या सुंदर शाक्य राज्य सेवा देबऽवला वर्ग के लक्षित क सेवा प्रदान करि कऽ भवन निर्माण के लेल आर्थिक सहयोग करत बतौलनि अछि। र एकजना फुड एक्सपर्ट ताकि त्यो सहज रूपमा सबैको पहुँच हुने गरिकन जसको छैन सक्नेहरूले त आफ्नो ठाउँ गइहाल्छ, आफूले रोजेर आफूले छानेर गइहाल्छ। जो सक्दैन, जसलाई राज्यले हेर्नुपर्ने हाम्रो दायित्वभित्र पर्छ, त्यस्ता व्यक्तिलाई सेवा दिने गरी तपाईँ काम अगाडि बढोस्। काठमाडौँ महानगरपालिका सहकार्य गर्न तयार छौँ। त्यो भवन बनाउन हामी सहयोग गर्छौँ। त्यसमा तपाईँहरू छिटोभन्दा छिटो गर्नुहोस्। हाम्रो कार्यकाल चाहिँ अब लामो छैन, 2/3 त गइसक्यो, 1/3 बाँकी छ। त्यो अवधिभित्रमा सुरु गरेर समाप्त गर्ने गरी प्रयास। दिवस के अवसर में 15 जना विशेषज्ञ चिकित्सक सब द्वारा लिखित मधुमेह नामक पुस्तक लोकार्पण कयल गेल छल। कोभिडको सङ्क्रमणमा अब मलाई त यसमा एकदम अल्प ज्ञान मात्रै छ, यसको ज्ञाताहरूले भन्नुहुन्छ होला। मधुमेहहरू पनि विशेष अग्रपंक्तिमा छ, त्यसैले मधुमेहीहरूलाई गर्नुपर्ने जति पनि हामी कहाँ उपलब्ध भएको। वरिष्ठ हृदय रोग विशेषज्ञ डॉक्टर प्रकाश राज रेग्मी मधुमेह के उपचार कहि कऽ शुगर नियंत्रण मात्रे अछि कहऽवला सोच परिवर्तन कर सबके आग्रह कयलनि। ओ नहि सरऽवला रोग भेलो पर कोरोना महामारी से मधुमेह रोग बेसी खतरनाक भेल बतौलनि। मधुमेह भन्ने रोग हेर्नुहोस् एकदमै डरलाग्दो रोग हो, मान्छेले धेरैले बुझ्नु भएको छैन। अहिले यो एक वर्षमा यो कोरोना महामारीबाट कति 11-12 लाख मान्छेको मृत्यु भयो जम्मा एक वर्षमा। त्योभन्दा 10 गुणा बढी मानिसहरू मधुमेहको जटिलताबाट मृत्यु भइसकेको छ यो एक वर्षमा। हेर्नुहोस् त, यो अहिलेको महामारीभन्दा त त्यो त 10औँ-20औँ गुणा धेरै गुणा बढी ठुलो महामारी हो। त्यो चाहिँ नसर्ने रोगको महामारी हो, अहिले चाहिँ यो सर्ने रोगको महामारीमा हामी छौँ। यो त 1-2 वर्ष जाला भ्याक्सिन आउँछ, समाधान भइहाल्छ, तर त्यो मधुमेह। नेपाल मधुमेही समाज एखन विशेषज्ञ सबसँ मधुमेह ग्रंथि, थायराइड, हृदय, आँखि, हड्डी जोड़नी तथा ईसीजी, इको लगायत के सेवा सब न्यून शुल्क में उपलब्ध कराबि रहल अछि। तिहार शुरू भऽ चुकलो पर पोखरा महानगरपालिका वार्ड 17 बिरुआ फाट के किसान सब धान काटऽ में व्यस्त रहल अछि। एहि वर्ष अधिक मास के कारण दसैँ तिहार पाछा धकेलला सँ आ धान काटऽ के समय एम्हर तिहार पड़ला सँ पाबनि के प्रवाह नहि कऽ किसान सब धान काटऽ व्यस्त देखल गेल अछि। पोखरा महानगरपालिका वार्ड 17 बिरुआ फाट के किसान सब एखन धान काटऽ में व्यस्त अछि। एहि वर्ष धान काटऽ में समय तिहार पड़ल अछि, लेकिन किसान सब पाबनि के परवाह नहि कऽ वर्ष भरि खायवला अन्न जमा करऽ शुरू केलक अछि। जल्दी जल्दी धान काटि कऽ तिहार मनेबाक योजना किसान सबके रहल अछि। हदियाबाट लगभग 60 मुरीको हाराहारीमा। पोहोर पोहोरभन्दा केही बढी छ अहिले। ए अब त्यो मलको कारणले पछि भएर अब घट्यो भनेदेखि त हामीले हेर्दाखेरि सालाखाला त्यस्तो त्यस्तो देखिन्छ। मलको कारणले घट्यो भने मल अहिले खोज्दाखेरि मलै पाएको होइन, मल पाइएन नि। त्यो कारणले हेर्दाखेरि अनि धान पनि ढल्नु पनि ढलेको छ, पोहोर यस्तो ढलेको पनि थिएन, त्यो कारणले ढल्यो। पहिला जस्तो त भएको छैन। ए मल त अब पाइएन भाइ, साउनमा हालेन, भदौमा मात्र राखेको मल छैन अहिले, त्यस्तो ढलेको छैन धान त। पछिला वर्ष सबमे तिहार समाप्त भेला बाद मात्र धान काटऽ के समय अबैत छल, लेकिन एहि वर्ष पाबनि आ धान काटऽ के समय एके बेर पड़ला बाद अधिकांश किसान सब खेत में व्यस्त देखल गेल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत के राजधानी दिल्ली लगायत आसपास के क्षेत्र में पछिला किछु दिन एम्हर वायु प्रदूषण उच्च स्तर में पहुंचल अछि। दिल्ली आसपास हरियाणा आ पंजाब में पराल जरेला के कारण सेहो दिल्ली के अत्यधिक प्रदूषण बढ़ल अछि। प्रदूषण के मद्देनजर करैत दिल्ली लगायत भारत के बहुत राज्य दीपावली में पटाखा बिक्री वितरण समेत रोक लगौलक अछि। दीपावली में पटाखा बिक्री वितरण रोक लगाबऽ के लेल दिल्ली सरकार प्रदूषण नियंत्रण उपाय स्वरूप दिल्ली में रेड लाइट ऑन गाड़ी ऑफ अभियान शुरू केलक अछि। अभियान अंतर्गत दिल्ली सरकार ट्रैफिक सिग्नल सब में लाल बत्ती भेल समय गाड़ी बंद कराबऽ के लेल नगर प्रहरी खटौलक अछि। दिल्ली में प्रदूषण के कारण पूरे दिन के धुआं लागल देखल जाइत अछि। केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्ड के अनुसार 4 नवंबर से 9 नवंबर तक दिल्ली में निरंतर 6 दिन तक प्रदूषण स्तर गंभीर श्रेणी में रहल छल। राजधानी दिल्ली सहित एनसीआर, फरीदाबाद, नोएडा, ग्रेटर नोएडा आ गुड़गांव सेहो वायु गुणस्तर अत्यधिक खराब श्रेणी में पाओल गेल अछि। विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतक के संख्या 13,11,928 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 5,38,81,881 पहुंचल अछि। संक्रमित में से 3,76,20,260 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी अमेरिका में 2,50,014 गोटे के जान गेल अछि। ओतऽ 1,10,00,000 से बेसी संक्रमित रहल अछि। दोसर सबसे बेसी ब्राजील में 1,64,946 के जान गेल अछि। तेसर सबसे बेसी भारत में 1,29,204 जान गेल अछि। भारत में 87 लाख से बेसी संक्रमित रहल अछि। सऊदी में 5,641, यूएई में 528, मेक्सिको में 306 आ कतर में 234 गोटे के जान गेल अछि। बेस त अपन समाचार एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहिए अपन टेलीविजन। नमस्कार।